टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। प्रभुके बहुत बहुत धन्यवाद दै छी कि हमरा सब प्रभुके वचनक अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एकटा छोट पोथीके अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। छोट एहि द्वारा कहलहुँ हेँ कि एहि पोथीमे मात्र 5टा अध्याय अछि। एहि पोथीके नाम अछि विलाप गीत। विलाप गीतके पोथीके हमरा लोकनि 1 आ 2 अध्यायके आजुक दिन देखब। एहिठाम हमरा लोकनि एहि तरह पाबै छी कि यरमिया जे भविष्यवक्ता छलाह, एहि पोथीमे यरमियाके भविष्यवाणीके बखान अछि। पछिला अध्ययनमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ यरमियाके भविष्यवाणीके। एहिमे हुनक भविष्यवाणीके कयल गेल बखानक देखैत छी। अर्थात सोझ बातमे हमरा लोकनि एना बुझि सकलहुँ हेँ कि एहि पोथीमे हुनक भविष्यवाणीके बखानक स्पष्टताके साथ स्वयं लेखक बता रहल छथि। भविष्यवक्ताक हृदय जेना हमरा सभक आगूमे राखल हुएक, एहि तरह एहि पोथीके पढ़लासँ लागैत अछि। यरमियाके विलाप बहुत कारण छल। दोसर गपमे यरमियाके विलापके बहुत कारण छल। परमेश्वरक एकटा महान दास आ पवित्र बाइबलक महान विद्वान कहैत छथिन जे यरमियाके विलापक हुनक हृदयके उभारि कऽ राखि दैत अछि। अर्थात हुनक दुःखके कारण इएह छलनि कि प्रभुके लोक, जे लोकके प्रभु स्वयं चुनने रहथि, ओ लोक प्रभुसँ अलग भऽ गेल छल। एहि बातक विषयमे सोचि सोचि कऽ हुनक मन दुखी होइत रहनि आ बेर बेर हुनक आँखिसँ नोर बहैत रहनि कि की भऽ गेल अछि, शैतान किएक तऽ एतेक कारगर भऽ गेल अछि कि प्रभुके लोक हुनकासँ अलग भऽ गेलनि। यरमिया महान सेवाक काज कयने रहथि। हुनक महान सेवाक काजक आरम्भ जेना हमरा लोकनि जानैत छी, सीख लेलहुँ हेँ, योशियाह राजाक कालमे अर्थात हुनक शासनक कालमे आरम्भ भेल रहनि। दुनू योशिया राजा और यरमिया एक युवा रहथि, अर्थात ओ युवा राजा छलाह आ ई युवा परमेश्वरक दिससँ नियुक्त हुनक बजनिहार रहथि। ई तऽ राजा योशिया रहथि जे यरूशलेममे आखिरी जागृतिके प्रयास कयने रहथि। एहि जागृतिके कालमे बहुत महान काज सेहो भेल रहैक आर प्रभुके लोकक हृदय परमेश्वर स्पर्श कयने रहथि। एहि कालमे हमरा लोकनि देखै छी कि बहुत लोग एहि धरती परहक लोग प्रभुके सन्मुखमे आबि गेल रहथि। हालांकि यिर्मयाह राजा उजियाह के मृत्यु के बाद बहुत बेसी दुखी भऽ गेल छलाह, मुदा ओ अपन जिंदगी में और आगाँ जाकऽ 4टा दुष्ट राजाके देखैत छथि जिनका कालमे हुनका भविष्यवाणी करऽ पड़ैत रहनि। तैँ यिर्मयाह बहुत दुखित भऽ कऽ अपन आँखिसँ नोर टपकाबैत छथि। ओहि कालमे जाहि काल ओ भविष्यवाणी करैत छलाह 4टा राजा भेल रहथि। ओ सब रहथि योआहाज, यहोयाकीम, यहोयाकीन आर सिदकिय्याह, जे यहूदा प्रदेशक अंतिम राजा भेलाह। ओ अपन नगर आ राष्ट्र आ परमेश्वरक सबके विरोधी भऽ गेल रहथि। मुदा ओ वास्तविक रूपमे एहि बातक प्रयास करैत रहथि कि हम अपन जिंदगीके सुख भोगी, परमेश्वरसँ कोनो मतलब हमरा नहि अछि। ओ यरूशलेमके नष्ट होयबाक गवाह सेहो दैत छथि। ओ यरूशलेमक जरैत सेहो देखलाह। ओ गरम राखक ऊपर बैसलाह आ हुनक आँखिक नोर सेहो खसल रहनि। अहाँ बाजि सकैत छी कि जहन ओ यरूशलेमके जरैत आ राजाक उजाड़ देखने हेता तऽ हुनक मोन कतेक दुखी भेल होतनि। एहिठाम हम यिर्मयाहके गप कऽ रहल छी। एहिठाम हम सिदकिय्याह राजाके गप नहि कऽ रहलहुँ हेँ। ई समाद हुनका एहिठाम पहुँच गेल रहनि। विलाप गीतक पोथीमे कुल मिला कऽ 5टा अध्याय अछि आ प्रत्येक अध्यायमे विलापक बात अछि। ओ तऽ एहि कारणे लोक कहैत छथि कि एहि पोथीके नाम विलाप गीत पड़ल अछि। विलाप गीतक पोथी हमरा सभक यिर्मयाहके हृदयक पासमे लऽ जाइत अछि, दोसर गपमे लऽ अनैत अछि। आ जँ यिर्मयाहक नोर नीकसँ देखबाक हमरा लोकनि प्रयास करबैक तऽ पायब कि ओ कतेक दुखी मनुख छलाह। हुनक जिनगी कतेक दुखित भऽ गेल रहनि, किएक तऽ लोक प्रभुसँ अलग भऽ गेल रहथि। विलाप गीतक पोथीमे यिर्मयाहके दुःखक बड अद्भुत रीतिसँ बखान कयल गेल अछि। बड गहराइसँ बहुत बातक बताओल गेल अछि। यिर्मयाह पवित्र छथि किएक तऽ प्रभु पवित्र छलाह आ प्रभुक शोणितसँ, यीशुक शोणितसँ ओ स्वयंके पवित्र कऽ नेने रहथि। हुनक वचनक अनुसार अर्थात परमेश्वरक वचनक अनुसार ओ काज करैत छलखिन। ओ कहियो प्रभुक वचनक प्रतिपक्षमे एको बेर नहि बाजलखिन, एको रत्ती किछु नहि कहलाह। हमर सब युवा सब एहि बातक मानियैक कि प्रभु परमेश्वर जहन अहाँक संगे छथि तहन डेराबैके कोनो आवश्यकता नहि अछि। एहि पोथीके 1 अध्यायके 18 पदमे एहि बातक बताओल गेल अछि जे ओ एहि पोथीके स्वयं लिखनिहार छथि। यिर्मयाहके पोथीके पहिल विलाप बड शंकाक ऊपर आरम्भ होइत अछि। यिर्मयाह बड निचला बातक देखैत छथि, किएक तऽ ओ सब बात घटऽवला रहैक। अर्थात ओ शुद्ध एहि बातक देखैत छथिन कि कोना कऽ हम एहि बातक देखबैके। एकटा गप हम आओर कहब कि यिर्मयाहके जे नोर बहैत छनि ओ शुद्ध गंधार शब्दक ऊपर बहैत अछि। जँ अहाँ संगीत जानैत छी, जँ अहाँ संगीतक विधाके विषयमे किछु जानैत छी तऽ अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि शुद्ध गंधार शब्द अर्थात शुद्ध गंधारसँ जे बात शुरू होइत अछि ओ बड कठिनताक दिस, बहुत गम्भीर वेदनाक दिस मनुखके लऽ जाइत अछि आ इएह वेदनाके हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। यरूशलेमक विनाशक बखान सेहो एहिठाम पुनः कयल गेल अछि। एहिठाम एहि तरह बताओल गेल अछि पहिल अध्यायके पहिल पदमे, आ जे नगर लोकसँ भरल पुरल छल ओ अब कोना कसगरे बैसल अछि, ओ किएक एकटा विधवाक जकाँ भऽ गेल अछि? ओ जे एतेक नीक छल, एहि नगरमे महान आ प्रान्त सभमे रानी छलीह, आब किएक देबऽवाली भऽ गेल अछि? एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि नगरीके दुर्दशा कतेक खराब भऽ गेल रहैक। महान नगर, पवित्र नगर यरूशलेम खसि गेलीह। नगरीके विनष्ट होयबाक ई प्रथम अभिव्यक्ति अछि। हुनक कमजोरी अर्थात यरूशलेमक कमजोरी नंगापन आब भऽ गेल छनि, अर्थात नगर उजाड़ भऽ गेल अछि। आ ओहिठाम जे लोक बचल छथि हुनक चरित्र चित्रण कयल गेल अछि जे ओ बड खराब भऽ गेल छथि, हुनक आर्थिक अवस्था बड खराब भऽ गेल छनि। यिर्मयाह बहुत टूटल हृदयसँ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि आ हुनक आँखिसँ नोर बहि रहल छनि। हुनक अद्भुत अभिव्यक्तिमे हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। बुझेबाक प्रयास कऽ रहल छथि कि यौ मनुख, जँ अहाँ अपनाके नहि सम्हारब तऽ अहाँक जिनगी खराब भऽ जायत। यरूशलेम बड्ड पैघ पाप कयलीह, तेँ ओ अशुद्ध स्त्रीक जकाँ भऽ गेल अछि आ जतेक लोक हुनक आदर करैत छल ओ हुनक निरादर करैत छथि, किएक तँ हुनक नंगाइकेँ देखने अछि। एहि बातक हमरा लोकनि विलाप गीतक पोथी एक अध्याय के 8 पद में देख सकलहुँ हेँ। एहिठाम हमरा सब यरूशलेम जे बड्ड पैघ पाप कयने छल, एहि नगरीके पहिल नष्टक विषयमे भविष्यवाणीके देखैत छी। अर्थात एहि नगरीके नष्टके अभिव्यक्तिके देख रहल छी। हुनक पापक विश्लेषणक एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी कि अक्ति नगर परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप कयने छल। पापके अनुभूति एहि बातक हमरा लोकनि विलाप गीतक पोथी एक अध्यायके 12 पदमे देख सकैत छी। हे सब बटोही, की अहाँके एहि बातक किछु चिन्ता नहि अछि? नजरि कऽ देखियौक कि हमर दुःखसँ बढ़ि कऽ आर कोनो पीड़ा अछि जे प्रभु अपन क्रोधक दिन हमरा ऊपर धऽ देने छथि। एहि बातक जँ अहाँ पढ़बै खूब गम्भीरतासँ, जँ बेर-बेर पढ़बै, प्रभुके एकटा महान दास कहै छथिन कि हम एहि पदके कमसँ कम 20-21 बेर जहन एके दिन पढ़लहुँ हँ तऽ बुझलहुँ हेँ जे यरमिया कतेक दुखी छलाह, कतेक पीड़ित छलाह आ प्रभुक वचन नहि मानयसँ जे ओहि नगरीके दुर्दशा भेलैक, एहि बातसँ हुनक हृदय कोना कऽ खौलैत रहनि। लोक परमेश्वरक ओहि क्रोधक नहि देखबाक अछि, ई बातक सुसमाचारक की दिऐक? ओ कहैत छथिन कि एहि बातक सुसमाद हम लोकक की दिऐक कि लोक अपन धार्मिकतासँ फिर गेल छथि, लोक अपन प्रभुके छोड़ि देने छथि, लोक एहि बातक नहि बुझै छथि। एकटा आर उपमा दऽ कऽ हमरा लोकनि एहि बातक बुझै छी कि मानि लियौ अहाँ जाहि मण्डलीके सदस्य थिकहुँ हँ ओ सुसमाचारीय मण्डली अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके बातक ऊपर चलऽवला मण्डली अछि। मुदा कालान्तरमे जँ एहि मण्डलीके चरित्र खराब भऽ जाइत अछि तहन की अहाँ एहि मण्डलीके सुसमाचारीय मण्डली बाजि सकैत छी? तुरन्त अहाँके उत्तर आयत जे नहि। नीक रीतिसँ बुझबाक लेल एहि पोथीके हमरा लोकनि एहिठाम एहि तरह बुझि सकैत छी कि प्रभु यीशु मसीहके जहन दोसर आगमन एहि संसारमे एहि धरती पर हेतनि, जहन ओ अपन कलीसियाके पवित्र नहि देखताह, तहन हुनका कतेक दुःख एहि बातसँ हेतनि। इएह अवस्था एहिठाम यिर्मयाहके भऽ गेल छनि। ओ अहाँके अपन आराम देबाक लेल आयल छथि। के तऽ प्रभु यीशु मसीह ओ एखनो अपन बातक बड स्पष्टताक साथ अहाँक बखान कऽ रहल छथि। तैँ पवित्र पोथी बाइबिलमे एहि सभटा बातक बताओल गेल अछि कि एहि संसारिक सुखसँ अहाँ स्वयंके हटा कऽ राखू आ नहि तऽ अनन्त कालक दुःखमे अहाँ प्रवेश करब। विलाप गीतक पोथी एक अध्याय तकर 18 पद कहैत अछि, प्रभु सत पर छथि, किएक तँ हम हुनक आज्ञाक उल्लंघन कयने छी। हे समस्त लोक सब सुनू और हमर पीड़ा के देखियौक। हमर कुमारि और कुमारि सब बन्धुआई मे चलि गेल अछि। यिर्मयाह असगरे यरूशलेमक विनष्ट होयबाक दुःखक मना रहल छथि। ओ राखक बीच मे ठाढ़ भऽ कऽ कानि रहल छथि। ओ किएक नगरीक नष्ट कयल गेल अछि? उत्तर अछि नगरमे पाप कयने रहैत। दोसर गपमे यिर्मयाह नगरके नष्ट भेलाक बाद ओहि राखक बीचमे ठाढ़ भऽ कऽ कानि रहल छथि आ पूछि रहल छथि कि एहि नगरीके नष्ट किएक कयल गेलैक। तहन उत्तर हुनका भेटैत छनि एहि नगरी ने बहुत पाप कयने छल। दोसर अभिव्यक्तिमे अहाँ बाजि सकैत छी कि ई नगर जे पवित्र नगर कहाबैत छली, परमेश्वरक पवित्र बातक बिसरा कऽ अपन बातक आगाँ लऽ अनलकै, तेँ एहि नगरीके ई दुर्दशा भेलैक। जँ हमरो सब प्रभुक पवित्रतामे स्वयंके नहि आनबैक, तहन हमरो सब प्रभुक नजरिमे खसि सकैत छौं, अर्थात् खसि सकैत छी आ अपवित्र भऽ सकैत छी। मत्तीक रचल सुसमाचारमे आ तकर 23 अध्यायके 14 पदमे एहि बातक बखान भेटैत अछि। नहि तऽ अपने ओहिमे प्रवेश करैत छी आ नहि ओहिमे प्रवेश करऽवलाके प्रवेश करऽ दैत छी। ई बात बड स्पष्ट अछि जे अहाँक हृदय अहाँक नहि छुएत अछि। तऽ परमेश्वर अहाँक महिमाके अहाँके जिन्दगीमे कोना कऽ प्रकाशित करताह, कोना कऽ प्रकट करताह। परमेश्वर कहैत छथि, कारण यह अछि कि मनुष्य अपवित्र भऽ गेल छथि आर बेसी अपवित्रताके दिस जा रहल छथि, तहन हुनका हृदयमे पापक समाद बढ़ल जा रहल छनि। एहि हिसाबे हुनक जिन्दगी अनुशासित नहि छनि। जहन अहाँ स्वयं अनुशासित नहि रहबैक तहन दोसराके अहाँ अनुशासित होयबाके बात नहि बाजि सकलहुँ हेँ आ नहि हुनका एहि बातक शिक्षा दऽ सकलहुँ हेँ। एहि रीति पर हमरा लोकनि आगाँ बढ़ै छी दोसर अध्यायके दिस, अर्थात अपन धियापुताक ऊपर प्रभु शत्रु भऽ गेलाह। ओ इसराइलक निगलि गेलखिन, हुनक समस्त भवन ओ गिरा देलखिन और हुनक दृढ़ गढ़क नष्ट कऽ देलखिन अछि और यहूदाक बेटीक काननाइ आ पिटनाइ बहुत बढ़ा देने छथि। एहि बातक हमरा लोकनि विलाप गीतक पोथी तकर दोसर अध्याय के 5 पद में देखैत छी। आगाँ जतेक बातक नबूकदनेस्सर कयलाह ओहि सबटा बातक उत्तरदायित्व परमेश्वर अपना ऊपर लऽ रहल छथि। परमेश्वर हुनका यरूशलेम नगर के उजाड़ि देबाक लेल आज्ञा देलनि। परमेश्वर हुनका अपन छड़ीक जकाँ प्रयोग कयलथि, जेना ओ असरियाके इसराइलीके प्रतिपक्षमे अर्थात हुनक विरोधमे प्रयोग कयने छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक न्याय सब गोटेक लेल अछि। जे पाप करैत छथि हुनका कहियो परमेश्वर माफ नहि करताह, जँ ओ अपन पापक छोड़बाक लेल तैयार नहि होथिन। की अहाँ कहियो अपन जिंदगीमे एहि बातक सोच विचार कयलहुँ हेँ कि जे परमेश्वर किएक कहियो मनुखक सीमाना पार करबाक आज्ञा नहि देने छथि? एकर सोझ उत्तर पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल अछि कि मनुखक सीमाना सीमित अछि, मनुखक ज्ञान सीमित अछि, मनुखक उत्तरदायित्व सीमित अछि, मनुखक शक्ति सीमित अछि, मनुखक स्वामित्व सीमित अछि, मनुखक जिंदगी सीमित अछि। एहि सभटा बातक पूर्ण ज्ञान प्रभुके छनि, तैँ ओ मनुखके कहियो सब काजक ऊपर प्रभावी होयबाक अधिकार नहि देने छथिन। विलाप गीतक पोथी दोसर अध्याय तकर 7 पद एहि तरह कहैत अछि, प्रभु अपन वेदीके मनसँ उतारि देने छथि और अपन पवित्र स्थान अपमानक संगे तजि देने छथि। हुनक भवन आ भीत आ शत्रुक वशमे कऽ देने छथि। प्रभुक भवनमे ओ एहन कोलाहलक मचौलाह मानियोक जेना पाबनि दिन रहैक। अर्थात एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर अपन मन्दिरके सेहो कोन तरहे बदलैत छथि, कोन तरहे परिष्कृत करैत छथि, कोन तरहे आर बेसी पवित्र कऽ दैत छथि। ओहि मन्दिरक, जाहि मन्दिरक स्वयं परमेश्वर आशीष देने छलाह, ओहि मन्दिरके अखन ओ छोड़ि देबाक बातक बाजि रहल छथि। कहियो हुनक पवित्र उपस्थिति ओतऽ रहैक। जेनाकि हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलसँ एहि बातक देखने छलहुँ हेँ जे ओहि पवित्र मन्दिरमे प्रभुके सकीना ग्लोरी उपस्थित छलैक। मुदा सोझ गपमे कि प्रभुके इजोत, साक्षात इजोत ओतऽ उपस्थित छलैक। मुदा जहन ओ एहि बातक देखलाह तहन ओ मन्दिरक छोड़ि दैत छथिन, किएक तऽ नाश करबाक आज्ञा देबऽवला तऽ परमेश्वरे छलाह। के ओ अपन मण्डलीमे मानि लियौ जा रहल छथि आ जँ हुनक जिनगीके बन्धन खुलल नहि छनि, जँ ओ कोनो बातक अपन जिनगीमे बान्हि कऽ राखने छथि, तहन विश्लेषणात्मक दृष्टिकोणसँ अहाँ बाजि सकैत छी कि हुनक मण्डलीमे गेनाइ अर्थात पवित्र मन्दिरमे गेनाइ कोनो फायदा नहि हैत। अर्थात हुनका ओतऽ गेलासँ किछु नहि भेटतनि आ नहि एहि बातसँ परमेश्वरके कोनो प्रसन्नता भेटतनि। भऽ सकै छै कि ऊपरी मनसँ अहाँके कने सन्तोष हैत कि अहाँ ओतऽ गेल छलहुँ हेँ। परमेश्वर आत्मा छथि, तेँ ओ चाहैत छथि कि हुनक लोक आत्मा आ सच्चाइसँ हुनक गुणानुवाद करैक, हुनक आराधना करैक। अर्थात जे नीक छथि, जे सच्चाइके साथ प्रभुक सेवा करैत छथि, एहि तरहक लोकक प्रभु खोजनिहार छथि। अर्थात सत्यसँ आराधना करऽवलाके प्रभु खोजि रहल छथि। एहि बातक हमरा लोकनि एना बुझि सकैत छी कि एहनो लोक छथि एहि संसारमे जे सत्यसँ प्रभुक आराधना नहि करैत छथिन। तैँ प्रभु एहि बातक कहलनि कि सत्यसँ जे आराधना करैत छथि प्रभु हुनका खोजि रहल छथिन। सियोनोके बेटीके धर्मवृद्ध भूमि पर चुपचाप बैसल छथि। ओ अपन माथा पर गर्दा उड़ौने छथि आ टाटक फेटा बान्हि नेने छथि। यरूशलेमक कुमारि सब अपन मूड़ीके भूमि पर झुकौने छथि। एहि बातक हमरा लोकनि विलाप गीतक पोथी 2 अध्याय तकर 10 पद में देखै छी। एहिठाम यिर्मयाह के मोन बड़ दुखित छनि। ओ देखैत छथि कि जाहि नगरी में कुमारि कन्या सब सजि धजि कऽ घुमैत छली, जाहि नगर में पवित्रता के लहलहकार होइत रहैक, ओहि नगरी के अवस्था केहन खराब भऽ गेल अछि। लोग शोक मना रहल छथि, लोग कानि पीट रहल छथि आ लोकक कोनो तरहक संतोख नहि छनि। एहि बातक देख कऽ यिर्मयाह बड़ दुखित छथि आर लोकक तऽ ऊपरसँ दुखी रहबाक चाही। एहि बातक यिर्मयाह कहैत छथि कि लोक भीतरसँ दुखी जँ भऽ जेताह तऽ हुनक नोर अपने टपकऽ लागैत छनि। एहि बातक अनुभव अहूँके हैत जहन अहाँके मोन हृदयसँ द्रवित भऽ जाइत अछि, किएक नहि आनन्दसँ वा दुखीसँ अहाँके नोर टपकऽ लागत। हमर आँखि तऽ नोर बहा बहा कऽ, एहिठाम यिर्मयाह अपना विषयमे बाजि रहल छथि कि हमर आँखि तऽ नोर बहा बहा कऽ रहि गेल अछि, हमर अतड़ी तऽ ऐंठल जा रहल अछि, हमर लोकक बेटी सभक विनाशक कारणे हमर कलेजा फाटि गेल अछि, किएक तऽ धियापुता मुदा हमर दूध पीबा नेना सब सेहो नगरक चौक पर मूर्छित भऽ जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम विलाप गीतक पोथी 2 अध्याय तकर 11 पद में देखैत छी। तैं पवित्र पोथी के बहुत पैघ एकटा विद्वान कहैत छथि कि एहि कारणे एहि पोथी के नाम विलाप गीत पड़लैक, किएक तऽ एहि पोथी में जाहि बातक यिर्मयाह लिख रहल छथि ओ बड़ दुखक कारण छलैक, किएक तऽ लोक प्रभुसँ भटकि गेल छलाह आ प्रभुके क्रोध हुनका सभक ऊपर भड़कल रहनि। हमरा सभक आँखिक नोर तऽ भरल अछि, मुदा हुनक आँखिक नोर सूखि गेल रहनि। एक बेर आर सुनियौक, हमरा सभक आँखिक नोर तऽ भरल अछि, मुदा हुनक आँखिक नोर सूखि गेल रहनि। ओ ततेक कानैत छलाह कि कानैत कानैत हुनक आँखिक नोर सूखि गेल रहनि। तहन ओ ओतऽ तकियो नहि जा सकैत छथि, किएक तऽ हुनका लगमे कोनो बातक संतोख नहि रहनि। एहि तरह यिर्मयाह अपन लोकक दुखी देख कऽ हुनक हृदय टुकड़ा टुकड़ा भऽ जाइत छनि। ओ हुनक एहि अवस्था पर देख कऽ स्वयं कऽ आनैत छथि आ हुनक अवस्था पर स्वयं कऽ आनि कऽ पछताबैत छथि। बहुत बेर बहुत तरहक चिंतन हमरो सभक जिंदगीमे आबैत अछि। जहन हमरा सब अपन पड़ोसीके देखै छी कि ओ बड़ दुखित छथि, हुनका घरमे तरह तरहक कलेश छनि, तरह तरहके कलह छनि बा गरीबी सेहो छनि, बीमारीसँ परेशान छथि, तहन एकटा काज तऽ हमरा सब अवश्य कऽ सकै छी हुनका लेल। मानि लियौ अहूँ गरीबे छी, अहाँ हुनका किछु नहि दऽ सकलहुँ हेँ, अहाँ बहुत पैघ चिकित्सक नहि थिकहुँ हेँ कि हुनका अहाँ नीक कऽ देबनि, मुदा हँ एकटा गप अहाँ कऽ सकै छी, एकटा कथा अहाँ बाजि सकै छी जे प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि। हमर भाय बहिन, हम अहाँके लेल प्रार्थना करब आओर अहाँ सच्चा हृदयसँ अपन कोठलीमे बन्द भऽ कऽ हुनका लेल आ हुनक परिवारक लेल प्रार्थना कऽ सकै छी। वास्तवमे एहिसँ पैघ आओर दोसर कोनो काज नहि भऽ सकैछ। वास्तवमे हमरा सबमे सँ कतेक लोक परमेश्वरक काजमे मोन लगौने छथि, एहि बातक देखबाक अछि कि जतेक लोक प्रभुक सेवामे छथि कि वस्तुतः कि वास्तवमे ओ अपन हृदय प्रभुक सेवामे लगौने छथि बा किछु आर उद्देश्यसँ ओ सेवामे आयल छथिन। ई एकटा स्पष्ट बखान एहिठाम आबैत अछि। ई बातक ऊपर सोच विचार करबाक अछि कि वस्तुतः अहाँ आयल छी आ प्रभुक सेवामे लागल छी। यह भावार्थ एहि बातक भावमय परिदृश्यके हमरा सब गोटेके बुझबाक अछि, हमरा सब गोटेके सिखबाक अछि कि हमरा सब अपन दासक परमेश्वरक ऊपर समर्पित कऽ दैत छी। कि अहाँके जे दास जे अहाँके लेल प्रार्थना करैत छथि, कि अहाँके लेल जे प्रभुक दास छथि जे अहाँके नीक रखबाक लेल प्रभुक लग जाकऽ गिड़गिड़ाबैत छथि, कि अहाँ कहियो हुनका लेल चिन्ता करैत छी? जँ अहाँ हुनका लेल चिन्ता कऽ रहलहुँ हेँ वा करैत छी तऽ बड्ड नीक बात अछि। अर्थात यरूशलेमके दुर्दशा पर हुनक नोर बहि रहल छनि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन पुनः हमर भेंट हैत। प्रभुक इच्छाक अनुसार हम अहाँक संगे भेंट करब। आजुक अध्ययन आब एहिठाम समाप्त करैत छी। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैक।